कथी है तोरा ओहिमे? हे हे हे, ई सामान है चूड़ी। अरे आय my दाय के पेन्हे वाला में चीज है कि तो हाँ, तू ए चूड़ी नीचे है। आ ए तो नीचे। आयो, हे, आयो, ई सुनो, लफुआ लफंगा छौड़ा सुनो, सब लगे है सुनो। की तोहर बो बड पेड़ तो राइतो पेराब छै। गमैया ए बता छी अहाँ एना क्या बजै छी? बियाह केने छियै? बियाह नहि भेला तऽ कथी, 8 गो बाल बच्चा है हमरा। 8 आ गो एगो है। पाइको है हमरा। चूड़ी लिया चूड़ी, लाठी वाला चूड़ी, प्लास्टिक वाला चूड़ी। हमर चूड़ी पहन के ऐश्वर्या राय हिट भेलै। हमर चूड़ी पहन के प्रीति जिंटा हिट भेलै। हमर चूड़ी पहन के मोनालिसा हिट। गे मैया या एको गो गहिकियो आर नहि भेटे है का। आइ दिने खराब है, बोहनी नहि भेल भिनसर से। अरे बा, ई बैग ढोइत ढोइत 4 गाँव बुललहुँ आ एकोटा आइ नहि भेट भेल गहिकी। जेना लगे है कि हमरा रौदी पड़ि गेल आइ पेट पर। देख ठंडा नहि छी कत। आँय? कथी है यौ? कथी बेचौ? चूड़ी बेचै छियै, नहि देखाइ दे है तोरा? लिपस्टिक लगा के जमैया हे ई छोरा बता है कन जेना लगे है कन। काजरो लगा लेन छै। ए हट के बात करा ना। ई कथी है यौ? कथी है तोरा ओहिमे? हे हे हे, ई सामान है चूड़ी। अरे आय my दाय के पेन्हे वाला में चीज है कि तो हाँ, तू ए चूड़ी नीचे है। आ ए तो नीचे। आयो, हे, आयो, ई सुनो, लफुआ लफंगा छौड़ा सब लगे है कन। की तोहर बो बड पेड़ तो राइतो पेराब छै। गमैया ए बता छी अहाँ एना क्या बजै छी? बियाह केने छियै? बियाह नहि भेला तऽ कथी, 8 गो बाल बच्चा है हमरा। 8 आ गो एगो है। पाइको है हमरा। तोरा की बुझा? अहाँके बच्चा है ना की? हमर बच्चा नहि तऽ है भरि तऽ दिन तू तोहर बच्चा है। नहि नहि, कनी कहलियै चिन्हे नहि जानै छै तोरा। नहि चिन्है छियै, मैया। एक बार लिपस्टिक में हे, जबरदस्त है। हे, एकरो दिमाग घसकल है, तोरे दोष है महीम। हाँ दोस्त लंगोटिया। अच्छा ए 8 गो लफुआ बच्चा भेला लफंगा। तोरा केना हो? गे मैया राति में कि दिन में? एको गो माल बिकायल नहि आ रास्ता में देखते छड़ा सब जतरा आरो खराब करे है। आधा दिन बीत गेल से अलगे। हे, हमरा जाय दे ना। जा जा मोगिया जाइ जा छी। जा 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 एगो बात कहू। हे, ए, हे, एके गो। हे छोड़ा ना। एके गो। हे छोड़ा ना। एगो दोस्त चुमे हे, ले तू। मुँहे छुड़ि देबा। हे मुँहे छुड़ि देबा। दोस्त, दोस्त, हे, हटा। दोस्त, दोस्त, करेजा छोड़ दे। छुड़ि देबा। अच्छा, जा, हे, जा, जा। बता है छाड़ा सब। छाड़ा सब। मार लफुआ हो चक्का छाड़ा सब है गांव में। घर द्वार नहीं बुझा। ओ चूड़ी वाला। आय। कथी सब है? चूड़ी बेचै छियै, लाठी बेचै छियै। आरो कुछ है? नहि, चूड़ी लाठी दुइए गो चीज मोगियाहा बेचै। टाइप के लागे छै। है, मोगिया हवा तोरा देखाई दै छियै? तऽ हमरा जन्म में से ने बोली है कि मोगिया हवा तोरा देखाई दै एना छियै? एना केला करै छ तऽ? है तऽ एनाहिते हम एनाहिते छी। सुनो ना, प्रकृति के देन है का। हम नए घर वाली के लिए बुझला? हाँ। आ बड़ा स्मार्ट टाइप के ओकरा ला एहन चूड़ी निकाल। हाँ, तऽ जो ओकरा ए, देखते पसंद हो जाए। अरे भगवान तोरा 121 दिया, तोरा दिया, तोरा घरवाली के दिया। बाप रे बोहनी नहीं भेल भिनसर से। चला चला ऊ गमैया, घासू वाला गमैया। देखिए अच्छा वाला। ए एक से एक लाल चूड़ी, कतऽ हरियर गेलियै? चूड़ी, पियर चूड़ी। ये जो खाली बोला, कहाँ हाँ, गेलियै? खाली हाँ, बोला। की भेलै? गमैया। चूड़ी बड़ा के शौक छै। गै माय देखियो गे। केहन केहन लहठी चूड़ी सब रखने छै। बड़ चिकन चिकन चूड़ी हो रखने पकड़ा ना छथिन। बैग पकड़ा ना कनी। रख। एहि साइड में, एहि साइड में रखू हाँ, रख। चिकन में। हाँ। आ चिकने है कि सौंसे और चिकने सुना है। का है? हमरा घर वाली के जे है हाँ जे बढ़िया बढ़िया पसंद पड़े हाँ दऽ दिहक। हाँ। ओना हम अभी स्कूल पढ़ा के एबे केलियै हन, कोचिंग के टाइम भऽ गेलै, हम जाइ अच्छा। छियै। हम्म। कोचिंग जाइ छियै। हाँ, हाँ। और पैसा ओना दैये देने छियै। हाँ। दऽ देता आ जे बढ़िया होय हम्म। अहाँके जे पसंद पड़े हाँ। लऽ लिअ। पैसा के तऽ टेंशन नहि। अच्छा, ठीक। आइए छोड़ा के अनलियै हन। हाँ, लऽ लिअ आ हम चलै छी, ठीक छै? ठीक। आ ठीक जाइ है छी। सर प्रणाम सर। बा केना करै छी ए, बड़ा? बार बार धन्यवाद। बाप रे। मैया बोहनी नहि भेल छल भिनसर से। हाँ, हाँ, दऽ दियौ, दऽ दियौ। बाली रे। देखो चूड़ी। लाजो नाम अहाँके? हाँ चूड़ी देखो। अहाँके घरवाला लाजो लाजो कहि के पुकारै छै। हाँ यो लाजो नाम छै यो। ए बड़ चिकन नाम है। यो अहूँ बड़ चिकन लगै छियै। हे? हाँ। ओतना की थोड़ी है, देखियौ ने चूड़ी एक से एक चूड़ी। अरे बड़ा बढ़िया बढ़िया चूड़ी है हाँ, यो। तऽ ए देखाबै छी मैया, देखाबै छी कि चूड़ी हमरा एहन चूड़ी बेचबैया एहि दरभंगा जिलामे नहि भेटत, कनि बुझली? देखाइयो ने तऽ आउ ने देखबै चूड़ी काहे कि केहन नहि। ए सैं चुन्नी चूड़ी, एने से खुलत। सैं दुलरी चूड़ी, हाँ। भेल फिरार चूड़ी। बाप रे चूड़ी के नाम बड़ चिकन एक से एक चिकन चूड़ी रखने छी। हाँ देखियौ, इएह चूड़ी के नाम है भेल फिरार चूड़ी। ओ सेहा चूड़ी के नाम ये हाँ। गाय में। आ ई भेलै सैं चिन्नी चूड़ी। आ यो देखियौ कते हे चिकन चिकन चूड़ी सब आ रखने हे छी। ई जे ई देखियौ ई छै ई एहिमे सैं दुलरी चूड़ी रखने छियै। देखियौ एहन चूड़ी आर नहि बेचत कोइ। हाँ, हाँ, देखियौ यो ने ठीके कहै छै मैया। यो। बस आइए। हाँ। ओने मर्दाबा है। हाँ, अब कारी मैया कारी खटखट मर्दाबा पर रहतै, ओनाहिते कहै छी। से तऽ अभी कमे दिन बियाह के हमरा सबके भेलै हन यौ। आ हम कते नीक नीक चूड़ी आइयो। कोन पसीना है एहिमे से? हमरा? हाँ? ई वाला। यहाँ लिए ना जे देन छलियै। ई वाला हाँ, बड़ चिकन। भेल फिरार चूड़ी। गई माय गे यौ। ये अहाँके कए गो धिया पुता है? है, हमरा बियाह नहि भेल आब। बियाह नहि भेल हन? के कहलक? गे माय गे, आ एते चूड़ी बेचै छियै, एते चिकन चिकन। ए बाप रे, बड पाइ कमाइ छी हम चूड़ी बेच कऽ। महीनामे बुझियौ हाँ 50,000, 60,000, 70,000 कमा लै बाप छी। रे बाप, एते? एकटा तऽ हमरा बात मोन ध्यान पड़ि गेल। कथी कहियौ ने? अहाँ बड़ सुन्दर लागै छी। सुन्दर लागै छियै? बाप रे बाप रे, हम आइ एते सुन्दर नहि देखलियै अहाँ कहियो। बड़ चिकन ये लागै ना ओहि ने हिसका है हमरा धिये पुता से। नीक लागैया, लेकिन हाँ लगै हाँ नहि। हाँ, हमर माय लगाबै छलै ने। हाँ। जमैया ये। हाँ। अहाँ तऽ हमरा बड़ पसन्द छी। अहाँके हम पसन्द छी? हाँ। गई माय गे, लऽ चलबै अपना संगे? आ कते दिन बियाह के भऽ गेल? बियाह के कहाँ ज्यादा दिन भेलै हन, अभी 20-25 दिन भेलै हन। 20-25 दिन? हाँ। गेमैया हे। हाँ, चलू ने। हाँ। करिकबा के छोड़ि नहि दिअ। हाँ, हुनका छोड़ि देबै, हम अहें संगे जायब। अहाँ नीक नीक चूड़ियो देबै हे, पहिरै हम लेल। चिकन लागै छी? हाँ, बड़ चिकन लागै छी। चिकन से देखू नहि ने नीक। गे माय गे माय, बड़ आइए। चिकन लगै छियै। ये बाप रे, आइ हम तऽ निहाल भऽ जेबै। हाँ। अहाँ जे जे कहबै ने हमरा, हाँ। से से करब। हाँ, कहियौ ने। निकालब की? चलू ने तऽ। गई माय गे, तऽ बंद कर हे, हमरा घरे देबै ने एते चूड़ी सब पहिरै लेल? जमैया चूड़ी, चूड़ी के अहाँ ला तऽ की नहि हम करब। बाप रे बाप, चलू ने तऽ, उठू ने। वाह। ओरिया के राखि लिअ, ओरिया हाँ, के, हाँ। गिरत नहि। ए, गे माय गे माय, ई फोन बाजै अहाँके। अच्छा, ओहो तऽ कोनो ऑर्डर वाला के। हाँ, से बात, ऑर्डरो करै छियै? तऽ ऑर्डर गेमैया एक से एक ऑर्डर दै छै बियाह शादी आरमे। ए, हाँ। हम हाथ पकड़ि ने लिअ। चल। बाप रे, हम तऽ आबे निहाल। अरे बाप रे, आब नीचे नहि भेटल। कोचिंग में छुट्टी देलियै आ लाजो के तऽ हम चूड़ी वाला के पठाइए देने छलियै, चूड़ी तऽ लेनी होतै। लाजो, लाजो छियै? अरे बा, ई ताला लागल है। मत अभी ये अभी चूड़ी वाला छलै एक घंटा पहिले, अभिये तऽ छुट्टी देलियै हन। कहाँ चलि गेल होत रे? चूड़ी वाला आयल छलै, चूड़ी लेलकै होता। एहि टाइम में तऽ ई निकले नहीं घर से। हेलो मास्टर साहब। हाँ हाँ। की हाल छै यौ? बढ़िया छै। कोचिंग पढ़ै छियै अहाँ? हाँ। केकरा ढूंढै छियै अहाँ? अयो, हमर कनिया अखने छलै चूड़ी वाला एक घंटा पहिले। अहाँ कोचिंग पढ़ाबै छियै ने? हाँ, हाँ। अहाँके ओ मोगिया चूड़ी वाला घर आरके पढ़ा के लऽ गेल। अरे बा। अहाँ पढ़ाबैत रहू। तभी हमहूँ छलियै। अभिये गेलै हँ। चूड़ी वाला तऽ छक्का छलै, ओ केना लऽ जा सके? मगिया हवा टाइप के छलै। हम बड़ा मना केलियै, रुकलियै नहि से नहि रुकल। ई तऽ जुलुम भऽ गेलै। कहलियै जे हम बुझियौ कहलियै होत अहाँके। तुरंत बियाह केने रहे, एको 1.5 महीना नहि भेलै हन। आयो, हमरा तऽ बुझाइ अहाँ नाम फुसक छियै एक आँय? दिन। नहि यौ। की की दिक्कत है अहाँके? बौआ, तू आर जो हमरा टेंशन हम एगो भऽ गेलै। बढ़िया बुद्धि नहि, दै छी। नहि, बढ़िया हाँ। बुद्धि दै छी। बता। बढ़िया, अहाँ जाके चूरू भर पानी में डूब के मरि जाओ, मरि जाओ, मरि जाओ। हमरा बड़ आ, भय। हमरा बुझाइ ई मरि मौगा जाओ है। अहाँ। तू नहि, अहाँ मरि जाओ। टेंशन नहि दे तू मरि आर जाओ, जो। मरि जाओ अहाँ। मौगा छै। मरि मौगा। जाओ, एते सुन्दर बाप रे, पत्नी एते के जुलुम जुलुम कऽ देलकै। लगे है चूड़िए बेचैमे फायदा है आ ओ छक्के जकाँ जे करै छलै मगियाहा टाइपके, ओहने बनैमे फायदा बुझाइ है। मास्टरी गेलै भाड़मे। आइ से कोचिंग बंद आ स्कूल बंद, रिजाइन देबै हम टीचरके। आइ से हमहूँ बेचबै चूड़ी आ केना बेचबै, ओकरो से ज्यादा स्टाइलमे। ले लो चूड़ी, ले लो। जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।